करिया मिलल ना। अरे मंगने रहू ससुर में पल्सर बकरिया मिलल ना। सोचने रहू मिलत गोर की मौगी करिया भेटल ना। सोचने रहू मिलत गोर की मौगी करिया भेटल ना। कर लुठिया, चल चल तू। आइया। हम्म? आलू प्याज छी हम जे खरीद के लिया फिर फेराया। आलू प्याज छी तू? आय तू त जे है तसला के पेनी नहीं त मुंह लगै हौ, तवा के पेनी नहीं त मुंह लगै हौ, का झरकल ही कहीं के। आई हम करिए न छी, मार पसाइए दै छी, बैगन बाड़ी में कर कमैनी कइए दै छी। ओ मार पसेला से होतौ गे आ बैगन कोरिएला से? आय अत जे वंश के बात होय है का, तोरा जतक धिया पुता होतौ सब कार्य खुट खुट होतै, ताहि दुआरे तोरा हम नहीं रखबाउ। चल तोरा बाप लग हम जाके जाई फेरा आबै छौ का, एहन करकिया मम्मी के हम नहीं कारीगर तो रखब। भगवान बनबै है, इंसान थोड़ा ही बनबै है। अहाँ जे हमरा लेके जेबै अभी हमर नया नया शादी में लोग की कहतै कि देख छौरी कैसन छलै, करिया खटखट छलै, ओकर ससुरा वाला आदमी फेरा देलकै। ओ तोरा अपना गांव के चिंता लागल हौ नहीं, आ हमरा गांव के चिंता नहीं? अखनी जब पूरा गांव के मौगी सब तोरा देखे ला आबतै का की कहतै, घरवा के बहु केन करकिया है का कारी खुट खुट आय खपरी के पेन नहीं, तोरा हम की जवाब दितियै? अइया हमरा कहै छी कारी खुटखुट, अभी हम जींस टी शर्ट पहना देबै तऽ पूरा दुनिया के लोग सीटी बजाबे लगतै देख कऽ। सीटी तोरा नहीं मारतौ, तोरा बहिन के मारतौ, कियाकि तोर बहिन गोरकी हौ, लेकिन तू करकिया छे, तोरा देखे के मन हमरा ओकियाई है। हाँ तोरा देख के मन ओकियाई है का ये हमरा कपार में तू बैठा छल गे करकिया कर लुठिया। बड़ा खसौनी। सुनू ना, कथी कहै छी, ओतऽ पर से घूम चलू ना। आय तोहर बाप ई बेहुदा कमीना जे हमको जबरदस्ती गला में ढोल बांध दिया जे करकिया कनिया को अपना झेलेगा घरवा। आ से हम झेले वाला छियै। चल चल। कथी कहै छी? चल। हियाँ पर से हमरा ससुराले चलू, हम नहिरा जाके की करबै ओतऽ पर? ससुरा के तऽ सपना देखना तू बंदे कऽ दे, अब सब दिन जाए बाप के देरी नीपी है, अब नहिरे में रही है। चल। ये दाई के दाई कते मोट मोट ढील फरल है करा से न जाने ये कौन सा तीन हम रखले छिए कत केकरा लग सुतै छै, कोन मौगी छोरी लग जे तक ढील ये फरा केकरा देले तर जेबै? अहें तर रहै छियै, केकरा तर जेबै? तऽ हमरा कोनो ढील फरल है जे अहाँके पैसा बढ़िया से बिछू ने एकटा के। बुझी तऽ ई कते मोट ढील छै, कते कते मोट के ढील कहाँ से पटेलक नहि कहलहुँ। पटेलक। हाँ। सुनू ना, कहलहुँ कि दाई के जे बियाह कऽ देलियै हाँ। कते नीक भऽ गेलै, कते घटक आबे आ घुरि के चलि जाय, छौरी कारी खटखट रहे करकिया तै के कारण। आँय? से तऽ आ ठीके ई जे कहै छी। कुटुम्ब एलै हाँ। एके बेर में देखल के आ रिश्ता बुझियो फाइनल भऽ गेलै, पसंद कऽ लेलकै तुरंते। आँय? हमरा बुझाय कि एक नंबर के बुड़बक छलै ई कुटुम्ब। बुड़बक कहाँ छलियै? हम छलियै काबिल। ई लिअ अपन बकरी आ ई लिअ अपन बेटी। जा जा जा। राखू। अच्छा, देखिए, देखिए। बाबू सोच रहो। ई लिअ अपन सामान। बड़ा तो मारते लड़का बाबू। के मेहमान? हाँ। ई की केलिए, ई की केलिए यहाँ? कथी केलिए हम? ठीक केलिए। हाँ की बुझै छै यहाँ के? ठीक हाँ, केलिए। कहल के जे सड़ल गे जे पुरहित के दान। माय आइयो, गे। पुरहित के दान सड़ल गे। ई करी हम खुद खुद जाय करी के किया के बाबा के नहीं बेटी के बियाह रखबै। शादी। एगो हम यहाँ के देखल रही ठकेला। अरे कारी है त की है, राम के दुलारी है। हैं? कारी कारी लोक ने होय है, कारी लोक ने होय है, इंसान ने है ई। एकर मतलब कथी? बुझियो तऽ ये हमरा बुड़बक समझ लेलिए है यो। बुड़बक हाँ? ने अहाँ होशियार छी। देखू जे जे अहाँ कहलिए से से हम देली, कोनो चीज में अहाँ के कमी नहीं केली। यो यो हमरा गला में त यहाँ छुरी मार देलो, छुरी। छुरी मार देलो? हाँ। त कहाँ खून बहै है गर्दन में? कहाँ कहाँ खून बहै खून है? बहै है? हैं? आँय? की हम छुरी मार देलू? की मार देलू छुरी से पहले बताओ। बता दू अहाँ के? हाँ बताओ। अरे मंगने रहू सासुर में पल्सर बकरिया मिलल ना। अरे मंगने रहू ससुर में पल्सर बकरिया मिलल ना। सोचने रही मिलत गोरकी कनिया करिया मिलल ना। सोचने रही मिलत गोरकी कनिया करिया मिलल ना। अब अहीं कहियो करिया मोगी के हम रखबै अपना घर में, हमर तऽ वंश पूरा कारी खुटखुट भऽ जायत। अरे एते एहन कोनो बात नहीं है। हैं? My बाप गोर रहे है तऽ की बच्चा गोरे पैदा रहे? My बाप कारी रहे तऽ बच्चा कारिये पैदा रहे? अरे उ तऽ अपने अथी के बात है, कस केकरो कारी भऽ गेल केकरो गोर भऽ गेल। अब हमरे जेना देखियो, हाँ। हम कते गोर भूराक छियै। हैं? हमर बेटी कारी भऽ गेलै आ हमर कनिया के देखियो भुटिया मिल गेलै। तऽ की भऽ गेलै आखिर हम हमरा एकरा संग यहाँ तक बाजी केली हन बुझलियै कि नहि बुझलियै जयमाला कहलियै अहाँ ठीक से घोग नहि उघरबाबै देलियै का आइ आ ई करिया मौगी से बियाह शादी करा देली। आब एकरा नहीं राखब, एकरा बदला में जे यहाँ के छोटकी बेटी गोरकी है सेकर से हाथ धरा दिया हमरा। छोटकी बेटी? हाँ। देखियो देखियो गे दाय एकरा छोटकी बेटी के ना हाथ धरा देबै। मेहमान जे मैट्रिक में नाम लिखेलक हन। जाहि फल पर अहाँ डीठ गरने छी उ फल आब एता नहीं रहलै। नहीं रहलै? नहीं रहलै। कतऽ गेलै तऽ? की कहू मेहमान, दुख के बात कहलो ने जाइ है, कहल बिना रहलो ने जाइ है। ने कहू ना अहाँके तऽ हम अपन आदमी छी का। की भेल? अरे बगले टोल पर बियाह छलै ओकर सहेली के। हाँ। उहे बियाह में गेल छलै छौड़ी फुचकी, ओनिये से ओनिये कोनो छौड़ा लऽ कऽ उड़हरि गेलै। उड़हरि गेलै? हाँ। बहुत बड़ा नाइंसाफी भेलै ससुर जी अहाँके साथ, बहुत बड़ा नाइंसाफी भेलै, एना नहि होइके चाही। आब अहें बतैयो मेहमान, आँय, आब हम की करी? ताहि दुआरे कहै छी कि जे नसीब में छल से भेटल, कारीगर लोक इंसाने होइ है। ल जा, जा, जा। मेहमान ल जा। ताहि दुआरे आँखिक लोर हम गाँरि लगा कऽ पोछै छी। ल जा, जा मेहमान ल जा। बाबूजी। हाँ। नहीं मन हमरा छोट भऽ गेल, हमरा करिया मौगी नहीं हमरा मैच करै है। हम बुझलियै? बुझै छी मेहमान, बुझै छी। बाजारो हाट में जे चलबै हत्था जोड़ी कऽ कऽ तऽ कहलकै कोन खपरी के पेन लऽ कऽ जाइ चलै है डोरबाई। यौ लोक देखत तऽ मेहमान, कहत। आइ काल्हि में एक पर एक क्रीम चलले हन, पाउडर चलले हन, फेस वॉश चलले हन, केहनो केहनो कारी आदमी गोर भऽ जाइ है कन। आँय, ओहिके लेल अहाँ कहाँ कैला चिंता करै छी? रुपैआ खर्चा करबै तऽ गोर भऽ जेतै। आ रहि गेल बात अहाँके नाराजगी के, तऽ हम बुझै छी अहाँ कथी लए नाराज छी, बुझै छी कथी लए नाराज कथी छी। बुझै छियै? इहे ने कि बकरी देली आ बकरी के बच्चा नहि देली। अहाँ तऽ बुझिते छियै का, बुझिते छियै का। हम बुझबै केना नहि? जखने भात देबै खाय लए तऽ साथ में तरकारी चाही, हाँ। दालि चाही, तरुआ चाही। हाँ, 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 हाँ। आ खाली बकरिए दऽ देलियै, ताहि दुआरे झुझुआ ने बुझाइया हमरा। अच्छा ठीक है मेहमान, एते राखू, रहू एता पर, बुझलियै? हम आबै छी दरवाजा पर से बकरी लऽ। ठीक है। बच्चा लऽ के। ठीक है। हाँ, आबै छी बच्चा लऽ के। कहलहुँ बुरा नहीं मानब जे सब बात अहाँके कहली से, बुझलियै? एने सुनू ना, एने सुनू। कहू तऽ मम्मी, कहू। देखियौ अखन के युग में क्रीम केहन केहन सुंदर सब मिलल छै। हाँ। केहनो करिया लोक रहै छै, केहनो करिया, ओ क्रीम लगेला से उज्जर भऽ जाइ छै। ओ जे गोर लोक जे रहै छै ओकरो से दूध बनि जाइ छै। ओ क्रीम आनि कऽ हमरा बेटी के देबै लगा। तऽ कोन क्रीम कहलियै से कहि देबै तब ने बुझबै हम। ओ क्रीम के नाम छै कन ई अथी वाला क्रीम नहि हमरा नहि कहै आबै है ओ क्रीम के नाम। दोकान में जेबै तऽ अपने देत। ई वाला क्रीम ठीक रहतै, लबरी क्रीम? लबरी? हाँ। ओहो ठीके छै। लबरी क्रीम छै, लोक सब कहै फ्रेश भऽ जाइ है चेहरा। हाँ, तऽ आ नहि तऽ आइ स्मार्ट सबसे बढ़िया वएह हैत। वएह? हाँ। चलू आइ स्मार्ट नहि तऽ जे लबरी क्रीम हम आनि देब अहाँके, लबरी क्रीम ओहिसँ गोर बुढ़ाक भऽ जाइ है। तब ले चलबै ना हमरा? हाँ, अहाँके हम लऽ जायब, लेकिन जब तक पाठी नहि देत जोर आइ अहाँके बाबूजी तब तक नहि लऽ जायब हम। हाँ, तब तक नहि लऽ जायब। अबे दियौ अहाँके बाबा। मेहमान लिअ, लिअ। आँय? जाहि लए अहाँ नाराज छली लिअ, दुनू खसिए है का। अहाँ तऽ जी जी के पेली, जी जी के पेली। रे टोना रे, अरे मुन्ना रे, म्याऊ म्याऊ। जा तऽ बिलाइ के बच्चा बजै है ना। आँय? म्याऊ करियौ ना। राखो अब एकरे पोस पालि के अपन वंश के बढ़ेबै आगाँ। आब तऽ मेहमान खुश छी ना? पूरा खुश छी। आँय? आब आशीर्वाद दियौ जे केहुना हमरा सबके घर बसै, दुनू प्राणी के 1 से 21 हुए आ जोड़ा बच्चा धड़ाक नहीं भऽ जाए। एकदम एकदम, हमार आशीर्वाद हमेशा साथ रहता है के। माय गोर लगै छी। हाँ, नीके रहो, नीके रहो। गोर लगै छी। हाँ, जा। कहियौ जे आबते बेटा होय हमरा। हाँ, होतै, कैला नहि होतै। ठीक है, चलो चलो। लग दाय एनिया। हाँ बाबू। नीके जका रही है, बुझली? मेहमान दूगो बातो कहतो तो बर्दाश्त कऽ के रही है। ठीक है। की करबही, घर वाला भेलो ना, आ सबके अपन जेना सास ससुर हो, जेना अपन माय बाप बुझै छी, अपन माय बाप के माय बाप के, नहीं तो सासो ससुर के माय बाप बुझिया, कोनो चीज के दिक्कत नहीं। नीके रह, नीके रह। हे हे हे। जे खुशी से रह या नीक मानबौ कि हमर ससुर के संपत्ति कतऽ तू भागल जाइ छी गे धोतिया? मेहमान। आँय? दोसर बात तू लग नहीं जा देबौ। आँय? मेहमान। की? ठीक है, जाओ। की कहू, एको गो रुपया खुल्लो नहीं है जे अहाँके गोर लगाई दी तू। बुझियौ। अच्छा, दोसर बेर आयब तऽ हम दऽ देब, जाउ। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। हाँ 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 चलू चलू। जाउ। आब तऽ आबिते जबिते रहबै। हाँ। हाँ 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 जाउ। चलू। जाउ। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी। आय यौ सरकार, जब तक ससुर से लड़तियै नहि तऽ तब तक कुछो पबितियै नहि। देखलियै, लड़लियै तब ने दोरा पठेरी देलकै हमरा। आय बकरी तऽ पहिले देने रहै, लेकिन 60मे 2 गो खस्सी देलकै हन। अब इएह खस्सीके जब पोसबै तऽ ई कमसँ कम होलीमे जे है 10-10 हजार के होतै, 10-10 हजार के। आ कहीं बीचमे बिया गेलै बकरी फेरो, तऽ फेर 2 गो बच्चा बढ़ि जेतै, तऽ मलेमाल तऽ भए जेबै ने दुनू प्राणी।